कनिए कनिए दियौ ने। सवित्री। हम कथी कर छी घरमे? कनि केस बान्है छलियै। भानस केलियै? हँ, भानस आर कऽ देलियै, सब चीज कऽ देलियै। तैयारी बुझाइ छी, कतऽ जाइ छी की? कनि जाइ छी हम अपना सहेली लग। तू रोज रोज जाइ छी सहेली से भेंट, आ सहेली एको दिन नहि आयल अपना ओतऽ। देखी माँ, तोरा तू तऽ झूठेके टेंशन लैत रहै छी। हम चलि जाइ छियै एहि दुआरे ने, ओकर जे लड़की भौजाइ एलै हन, बाप रे माय, जते सुन्दर छौ आ सुन्दरके साथ साथ ओतने लुरि छै ओकरा। हँ, ओकरा फुर्सते नहि होइ छै। ओकर भौजाइ सब ने एते लुरि तऽ बुझि। कहियो ने दोस्तिनी के कहियै अपनो ओतऽ आबऽ की। कहबो। कनि देखबै ने केहन छै। लऽ कहबो। हँ हे। तऽ हम चलि जाइ छियै ओहे कोनो लए। छौड़ा मनसा से गप नहि करियै ने, करियो उदबा उठा दै छै, बियाह शादीमे दिक्कत होइ छै की। आ तोरा तऽ मालूमे छौ कि बाबू 10 गो, मतलब कहबै का 10 गो के की, 10 गो लोगमे बैसावला लोग किछो कहिए देतै तऽ की करबै? नहि करै छै लोक तब तऽ लोक पेच लगेने घूमै छै। एखन नीच उच कऽ लेबो तब तऽ माँ कहै छै बापके माथके पगड़ी खस पड़तै। ओ सब लए तू टेंशन नहि कर। तोहर बेटी हम कोनो काम न करतौ जैसा तोरा टेंशन होतै की? हमरा तोरा पर भरोसा यऽ, लेकिन दुनिया पर भरोसा नहीं है ना। रह दही ने मैं दुनिया के, तोहे काज। सुन ना, आबै छी, जल्दी आबै छी। ठीक। की भेलै? कतऽ जाइ छी संगी? कतऽ जाइ छी छलैया तखन नहि एलियै, अखन एलियै मुँह मारावला। अच्छा, भने चलि गेलै। भने चलि गेलै। हँ, कहलहुँ कि चौक पर जे चाय पियै लए गेल छलहुँ हँ, राम खेलनवा नहि छै? ओ कहै छलै जे बेटीके बियाह नहि करबह। बेटी छै तऽ बियाह नहि करबै? वएह पुछलक हमरासँ, एकटा लड़का बड़ चिकन छै। हँ। हँ, आ कहलियै पाइ तऽ बहुते मांगैत होतै। नहि, हम कहलियै देखियौ, हमरा तऽ अहाँसँ बिना पूछने हम तऽ पेशाबो नहि करै लए जाइ छी। दूर जाउ, की कहलियै कहू ने। तऽ हम कहलियै जे अहाँ दिया कि हम कनि पूछि लै छियै। हँ, कहलियै की लेनदेन? कहलकै बात चलेबै ने, कमे समयमे टूटि जायत। कमे समयमे? लड़का नीक छै? हम कहलक घर घर बार घर सब दुआर ठीक सब छै? कहलक नीक छै। जाउ अहाँ, अखने बात करू। हूँ? जाउ। अखने बात करू? हँ, जाउ। ठीक कहलहुँ। जाउ। अभी तक नहि एलै हन। टाइम दऽ दै छै, हमरा खड़ा करि देलक आ अपने पछुआयल रहै। आब कते टाइम लगेतै नहि लगेतै पता नहि। चोर नहीं तऽ अहाँ आबै छी की? हँ, हम चोर छेबे छी। आ पूछू केना? हमरा पता यऽ। कहियौ ने, केना चोर छी? केना चोर छी? अहाँके दिल जे चोरा लेने छी। हम जानै छलियै अहाँ ई बात कहबै। कतऽ रही नुकायल अहाँ? कतहु नहि, लेट भऽ गेलै कनि घरसँ आबैमे। अच्छा चलू, कोइ बात नहि, अहिना लेट सेट होते रहै छै की। आखिर एली तऽ अहाँ। हँ, देर से सही, लेकिन पहुँच तऽ गेलहुँ। गेलहुँ, हँ। सही तऽ समय आओर पर। सब बताउ। आओर सब बढ़िआँ, अपन कहू। अपन ठीक छै। तब आँय? कुछ तऽ सुनाउ। कथी सुनाउ? हम सोचली कि कि आब छुप छुप के नहि भेंट करबै, आब दुनू आदमी हमेशा हमेशाके लेल एक भऽ जेबै। अच्छा। हँ। ई एके तऽ छियै, कोनो दू थोड़ी छियै। आर ओ तऽ प्यार करै छै ने, मोहब्बत करै छै ने। हम चाहै छियै कि आब शादीके बंधनमे दुनू आदमी बंधि जाउ। अच्छा। ताहि दुआरे देखियौ कथी लऽ के एलियै हन, सिन्दूर। वाह, यानी पूरा अहाँ तैयारी में एलियै। पूरा कि हमरा से पहिले कोइ सारके बेटा अहाँके मांग भरत, ओहिसँ पहिले हम भरि देब, हम अहाँके अपना लेब। अच्छा। हँ। देखियौ, कोइ तब मांग भरतै जब हम तैयार रहबै तब ने। हम अहाँके चाहलहुँ हन, हम अहाँके चाहै छी, ठीक छै? अहाँके सिवा कोइ आओर हमरा मांग नहि भरि सकै छै। कि पापाके फोन करियै? हँ, फोन कर देतै काम। कतऽ? कोनो कतऽ सामान उमान गेलै? होतै लाबैके। अच्छा, कोइ बात नहि। तब तऽ ताहि दुआरे कहै छी, आब मांग भरि लिअ, एम्हर आउ। सुनू ने। हँ। एक चीज आओर कहि दै छी अहाँके, मांग भरै लए कोइ इतराज नहि छै, लेकिन सिन्दूरके कीमत जानै छी ने अहाँ? एक चुटकी सिन्दूर अगर अहाँ हमरा मांग भरि देबै तऽ फिर अहाँ अपना वादासँ जिन्दगी भरि मुकरि नहि सकै छी। अरे, कभी नहि मुकरब। एहि दुआरे हम ई चीज अहाँके कहै छी, किएकि आइ काल्हि ने सिन्दूरके लड़का सब खेल बना देलकै हँ। कतहु गेल चोरी छुपी बियाह करि लेलक आ बादमे फेर कहलक हम नहि अपनेबो, हमर माय एना करैए, हमर बाप ओना करैए। फेर लड़कियोके माय बाप नहि राजी भेल तऽ लड़कियो चीजके अथी कऽ देलक। ताहि दुआरे ई सब हमरा अहाँके बीचमे नहि अयबाक चाही। अरे एहन कोनो बात नहि है, हम अहाँके दिल से चाहै छी आ दिल से प्यार करै छी, बुझलियै? प्यार तऽ बुझलियै हमरा से सब दिन करै छी, लेकिन ई सिन्दूर जे हमरा माँगमे अहाँ भरबै आइ, तऽ भरैसँ पहिले एक बार आओर सोचि लिअ। हाँ। अरे सोचबै की, हम दोसर लड़कामे से नहि छियै, बुझलियै? हम अहाँके हमेशा हमेशाके लिए अपना लेलहुँ हँ आओर हमेशा हम हमेशाके अपने अपने। ठीक भर कनिए कनिए दियौ ने। भऽ गेलै। आब आइ तऽ पति पत्नी। अब तऽ खुश। हाँ? बाप रे। आब आबै छै कर्मा चौथ ने, हमहूँ करबै। इतना मैं चाहूँ तुझे, कोई किसी को न चाहे। इतना मैं चाहूँ तुझे, कोई किसी को न चाहे। तू भी मुझसे प्यार करे, तू भी मुझसे प्यार करे, काश वो दिन भी आए। इतना मैं चाहूँ तुझे, कोई किसी को न चाहे। एते हम चाहै छी अहाँके। अहाँ से कोनो कम थोड़ी हम चाहै छी अहाँके की। जानै छियै, हम आइ एते खुश छी। अहाँ से ज्यादा हमरा बहुत खुशी मिलल। हम कभी सपनोमे नहि सोचै छलियै कि जे अहाँ तैयार होबै हमरा से शादी करै लए, लेकिन आइ अहाँके मानि गेली जे अहाँ दिलो जानसँ हमरा चाहै छी। आ एक बात हमेशा याद रखब। की? हम अहाँसँ शादी कऽ लेलहुँ हँ, ठीक है, अहाँके मांग भरि लेलहुँ हँ, लेकिन बीच रास्तामे कहीं हमरा धोखा तऽ नहि देबै? अहाँ हमरा नहि देब। देखियौ, एहि दुआरे कि दुनू आदमी एक दूसरेके आब बनि गेल छियै। ई बीच रास्तामे कोइ भी हो, गाँव समाज, माँ बाप, कुछ भी, सबके छोड़िके दुनिया से अपना सबके अलग हो जाइके। एहि सब लए अहाँ चिन्ता नहि करू। देखियौ, हमहूँ ओहि लड़कीमे से नहि छियै। अगर हमरा दुनूके प्यारके बीचमे कोइ काँटा अयलै ने या कोइ दरार अयलै ने, तऽ सबके झेलके पार कऽ के निकले पड़त। कोइ बात नहि छै, चाहे ओ हमर माय बाप किए नहि रहै, चाहे समाज किए नहि रहै, केकरो आगे नहि झुकि सकै छी। उएह तऽ छै, अगर सच्चा प्यार एक दूसरेके भऽ जाइ छै ने, तऽ ओकरा कोइ नहि रोकि पाबै छै, कोइ नहि अलग कऽ पाबै छै। हम प्यार करने वाले, दुनिया से न डरने वाले, दुनिया से न डरने वाले, यार जलने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे, यार जलने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। दुनिया तऽ ओहिना जलै छै, जलैत रहतै। जलैवलाके कोइ की करि सकै छै की? लेकिन हम दुनू ठीक रहबै तऽ दुनिया किछु नहि करि पयतै। वही ना, हम दोनों राजी तो का करेगा काज। काजी। ठीक है, सुन ना, फोन पर फोन आबे है, कोनो इमरजेंसी भऽ गेल हेतै। हम जाइ छी की, फेर भेंट करब। ठीक है, बाय। बाय। दिनसँ सब कहै छै जे केला ने आबै छी। ओतै जेबै। कतऽ जाइ छथिन? एगो बात कहू, अहाँके टोकऽ नहि अबै, आदमी से गप करऽ नहि अबै। कोनो किया? यात्रा बना के कतौ जाइ छी अबै छै, कतऽ जाइ छथिन लोक पूछै छै। मन मनुख के चाल भेलै कि अच्छा। की हाल खबर दीदी, गोर लगै छियै, एना कहै छै। कतऽ जाइ छथिन जेनाकि अहाँके घर के लोग। सोच ने, घर के लोक नहि, ओतऽ भागि गेलखिन हँ। हम हिनका एतै से चाहै छियनि टोकै लए। इएह हम लोक कहलियै ने जे कतऽ जाइ छथिन। कतऽ हिनकर जाइ आवाजे मे नहि मीठा बोली छनि, बुझलखिन? मीठा पर बोले कखनो के रहबे नहि करै घरे मे। छनि। कहू की की कहबनि से कहत ने। कहलियै ने ठीक छथिन? हाँ, ठीक। आँय? जाइ छलियै टोले पर, कते दिन से सब कहै छै आबै लए, तऽ कहलियै हिनको भेंट घाट कऽ लेबै, तऽ ई तऽ अपने सब अपना अपना काज में लागल रहै छी कि पीढ़ी रह के बैसल रहै छी कि लोग अतै पड़ोस नहीं तऽ अपना सब पीढ़ी दऽ कऽ लोक बात हम रहै छियै, पीढ़ी दऽ कऽ लोक लए बैसल, हम हमरा रहै लगमे छी लोक आबै एम्हर छै उम्हर तऽ हम अपना काज में लागल रहै छी। कहू की? तऽ बेटी तऽ नमहर भऽ गेलनि शनिचरी आब। तऽ बेटी दान तऽ ओहिना बढ़ जाइ छै। वएह ने। हँ। आ बियाहो करे वाला भऽ गेल छनि आ कहने रहथिन जे बियाह करबै। हँ। नहि कहने रहथिन? देखियौ, तऽ एगो बेटी छै, हमरा तऽ टेंशन नहि रहतै। बेटी केना छै नहि तऽ बियाह रहतै? दान तऽ करही के छै। जे बियाह करब नहि कहने रहथिन? हँ। तऽ कनिया एगो देखबै, कोनो हेतै लड़का तऽ छै आ लड़का। बेटी छै तऽ 10 जगह बजबै तऽ ने एक जगह नीक भेटतै। हँ, हँ, की हँ। से बात छै। तऽ छै लड़का, बुझलखिन? हँ। हँ। नैहरा मे अहाँके? हँ, नैहरा मे। घर दुआर रहथिन सब बियाह। घर दुआर देखू, सब ठीक छै? घर दुआर सब किछु छै। हँ। बुझलखिन? तऽ ई कहने रहथिन जे हम ज्यादा खर्चो नहि करब, कहने रहथिन कि नहि? देखियौ, हमरा जतबा औकात रहत ततबे करबै ने, इहो नहि छै कि नहि देबै। ई बुझलियै, लेकिन जेहन खर्चा करै छै तेहन लोकके मिलै छै। मिलै छै कि नहि मिलै छै से पहिले कहू। ओ लड़का जे छै से दोती छै, बुझलखिन? दूती? हँ, आ ई कहि रहल छै, ओकर कहनाम छै जे हम जे शादी करब तऽ ओकरा पास दूगो बच्चा छै, बुझलखिन? एगो लड़का छै, एगो लड़की छै। तऽ ओ मने जे बियाह करतै ताहि लड़कीके मतलब दोसर बच्चा नहि हुअ देतै, उएह बच्चा, किया तऽ अपमान करतै ओकरा बच्चाके, ताहि दुआरे। एहिसँ नीक छल कि लड़का बताबऽ से नीक कि अहाँ फांसुल हमरा आनि के दऽ दीती आ कहती कि अहाँ अपना बेटी शनिचरी के गला रेत दिअ। से तऽ हम ओ हम किया कऽ कहबै? दीती। एहनो ना ना, कहबै, ओ हम कऽ पहिले दीती। कहब बेटी छियै ओ कि हम नहि, कऽ आँय? दीती, लेकिन अहाँ जे कहै छियै कि दूती घर वाला छै पहिल, दोसर में कि ओकरा दूटा बच्चा छै, तेसर में कि शनिचरी जे हमर जतै बियाह दान कऽ के ओहि घर में तऽ ओकरा धिया पुता नहि जन्मावे कि माटी के मूर्ति हमर बेटी, माटी के मूर्ति। एगो बात सुनू, की सुनू, सुनू? पहिले बात सुनू, घाय घाय नहि करू। घाय कहि दै घाय छी। नहि करै छियै, की अहाँके करै छियै घाय सुनू, घाय? पहिले बात सुनू। झलखिन। अहाँके घर वाला निया रात मुसमात घूमै छी धिया पुता के लेके, बेटी तीन तीन गो कुमार या, तऽ ओकरा दुत्ती से नहि करब। हँ, आ हम हम किया अपन करब? बुढ़वा चार डोला नाच, वाला नाच, या। ना, ना, हमर नाच, नाच, हमर नाच, बुढ़वा तऽ नाच, चार डोला वाला या। झलखिन, तऽ चार ओकरा डोला बेटी के मे, दुत्ती पाँच बता टोला मे जहने दुत्ती लोन घर खर्चा वाला। करैते ने, दुत्ती घर वाला, नहि दुत्ती तऽ घर कथी वाला मारल गे जेतै? राम उसमा तो छै तो के? सब बेटी के केना के? होता? तू अपना ओकरा से के कह दे अपना के बाबा से हवा पोती के पाँच बियाह लाख गनबै बुझले तो ए, तू ना नहीं कर सकली तो हम मसमतिया कह देबही के? आ हम नहीं करब। हमरा बेटी के कमा के दिया वाला छै, कमा के बाप करे वाला छै। हमरा उससे आगे बस दो छिया गे दूती घर वाला से हमरा बेटी के बियाह करबै छै। कोन दे बुढ़िया बुढ़िया बेटी रखने छै? के तोरा कोन दे? तोरा कोन दे? बेटी से छोट के हाँ? अपने बुढ़ा मसमतिया गे भाता नहीं देते घुमा छै बेटी, बेटी के कत्ते दूती से कोनो कमा के नहीं दिया वाला छै आ हमरा तऽ भाता नहीं। हाँ? तऽ बेटी के हम दूती से बियाह करब गे। राख लगा के जीव घिस लगा के कर दै छियै। आइ के बाद हमरा बेटी के बारे में बजिए नहीं तू। चुंगली गे घर दही खिचड़ी बना के खा ले आ ई चरखा बनल रहल चरखा एकरा ओकरा हमरा देखै छै, ये कौन बहुत पता बोले वाला है, ये कौन बहुत पता बोले वाला है? हाँ, हमारा, हाँ, हमारा, हाँ, मसमती बाजार बजेने छी, मसमती बाजार, मसमती बाजार। अपनो भेल टंगले छै, बेटियो टंगले छै। अच्छा, ई जे बाजार घूमऽ दे। नहि कोइ। फेर हमरा बेटी के बारे में बजे तऽ घेर खाबा हुए लगा तोरा लगल। मसमती आगे, तोड़ देतो। भगवान बढ़िआँ केलक, घरो दुआर नीक छै आ लेनो देनो कम करतै तऽ बियाह कऽ देलै, ओहीमे फायदा अछि। आ लोको सब कहैए जे कखन बेटीके बियाह करबह, कहिया करबह, कतऽ छै गे शनिचरी? हैया छी बा। आँय? कतऽ गेल छलहक? बाड़ी में रहियै। बाड़ीमे छलहक? हाँ। आ माँ कतऽ गेला? माँ कहलकै आबै छियौ, कन गेल हेतै। अच्छा अच्छा, बड़का खुशखबरी छ। बड़का? हँ। कथी के खुशखबरी छै बाबू? आ बताबै छियै ने, देखक बौआ। जल्दी कह ने। कहै छियै ने, बापके लेल जे छै ने बेटी जे छै, ओ कहावत छै कि बोझ होइ छै। हँ, भारी नहि लगै छै ओकरा, लेकिन की करबाक, समाजके इएह रीत छै। सब बाप चाहै छै कि हमर बेटीके नीक घर बर मिलए कि जिन्दगी भर ओहिमे आरामसँ रहए, बुझलह ने? तोहर बियाह चिक्कन घरमे ठीक कऽ देलियै, बुझलह? तऽ लड़का जे छै, आहा, देखऽमे तते सुन्दर छै, कोठाके घर सेहो छै, जमीन जायदाद छै। आ दू दूटा बोलेरो गाड़ी रखने छै, ट्रैक्टर छै, कोनो चीजके दिक्कत नहि छै, बुझलहक ने। बियाह बुझह तऽ फाइनल, खाली डेट नहि पड़लैए। बुझते छह कि तू मायके बिना ओकरा पूछने जँ हम डेट दऽ दैतियै तऽ हमरे की दशा करितै, ताहि दुआरे डेट नहि देलियै। बाबू हँ, सुनऽ ने हमर बात। कहाँ ने? तऽ आब अखनसँ जे छै ने, ओ कनि बाहर भीतर जेनाइ तेनाइ बन्द करऽ। सब लड़कीके होइ छै। देखो बाबू, तू सब ना हमरा भगवे पर लागल छो। अगर किसी दिन बियाह शादी नहीं करते रहे तब की भऽ जेत रहे से कह। देखा बाबू, कहाके मतलब ई छै बाबू, सब बेटीके ई चाहत रहै छै जे हमरा नीक बर भेटए। हँ, आ बापोके इच्छा छै ने। अरे कहियो तऽ जेबाके छ, आ एहन रिश्ता कोनो बार बार थोड़े भेटै छै। ताहि लऽ कऽ बाबू ई सब बात नहि करऽ। हँ, बियाह ठीक भऽ गेल हँ, डेट फाइनल हेतै, बियाह कऽ कऽ अपन घर चलि जाउ। हँ, अरे माय बाप तऽ छेबे करै ने। बाबू ई कह, जब तू जानै छो जे बेटीके अपन घर ओकर ससुराइरे होइ छै, तऽ तू सब जन्म देलहु, जे दिन तोरा सबके घरमे हम रहि लेबै रहि लेबै, तोरा सबके प्यार पाबि लेबै पाबि लेबै, बियाह भेलाके बाद तऽ अपना घर हमरा जाइएके छै, ओ ओतऽ रहैएके छै, ओकरा सबके चाल ढालमे ढलैएके छै, फिर तू जल्दी भगबै पर हे किया तुलल भगवान। रहै छौ? आँय, बेटी 10 सालसँ 12 सालके नहि होइ छै, लेकिन माय बाप ओकर तैयारी करऽ लगै छै भगबै। एहन बात नहि छै, समाजोके देखऽ पड़ै छै ने, परम्परा जे छै ओहि परम्पराके निभाबऽ पड़तै ने। आ कह, आब तोहर 22 23 24 साल भेल जाइ छह, आब नहि बियाह करबह? शादी बियाह एकटा उमरेमे ठीक लगै छै, तऽ शादी बियाह उमरेमे ठीक लगै छै, बुझलह ने। माँ एतऽ की भेलै? अरे बड़का खुशखबरी अछि। खुशखबरी? हँ। हँ। ओहि दिन नहि कहलियै कि जाकऽ बात कऽ लिअ? अच्छा, बियाह दिया। उ तक हम कहि देले रही, लेकिन एक चीज हमरा समझ में नहीं आवे। हाँ। बेटी हमरा एकेटा ये। बियाह ठीक छै, हम कमे पाइ कौड़ी दऽ के करबै। हाँ। लेकिन किछु किछु दिन के हमरा टाइम दिअ, कियाकि हमरा जाँच परख करऽ पड़तै ने। जाँच। कियाकि कियाकि आब लड़का बतबै छै लोक किछु आ रहै छै किछु। देखियौ, बात विचार तऽ हम फाइनल कऽ लेलहुँ, डेट फाइनल नहि केलियै एहि दुआरे। की की कहलक अहाँके, केना बात से केना बुझायल? बातसँ सब चीज हमहूँ पता केलियै ने। हाँ। 4-5 ठाम पुछलियै, कहलकै कि ओ रिश्ता यदि भऽ जाय हाँ। तऽ बुझियौ अहाँके बेटी महारानी बनि कऽ ओहि घरमे रहत असगर। एकटा ओकरेसँ बात कऽ कऽ हाँ। नहि रिश्ता फाइनल केलियै, एकरो कहि देलियै जे बौआ, आब घर दुआरसँ बाहर नहि निकलल कर। हँ तऽ हँ, बियाह आ दान ठीक डेट भऽ जाइ अहाँ छै। जे कहबै ने, हूँ। अही दुआरे डेट फाइनल नहि तऽ केलियै। सुनू ने, अगर अहाँके भरोसा यऽ कि नीक घर बर छी, हँ, तऽ डेट फाइनल कऽ दियै मेरे। एमरे के कऽ दियै? अच्छा, शुभ ठीक के छै। काज नीक जकाँ भइए जाय, तकरा बाद शनिचरी के साल भर 2 साल रखबै। बियाहल बेटीके कतबो दिन रखबै तऽ कहै छै जे दोसरे के धन रहै। हँ। अच्छा। हँ, अच्छा, बियाह हम केला के अबै बाद छी। अच्छा, अपना सुन। घरे नहीं रखते, तोरे सेवा करे ला छोड़ देते। एकटा बात कहलियौ, आ हम ई कहाँ अरे कहै ई छियौ? तमसा जाइ तो छै। जे कहबै कि साल 2 साल बादमे आगे हमरा बियाह कऽ दे, जे अखन हम नहि करब, ताहि लेल कहलियौ। आ तू एते 6 महीना रहिए साल भर हाँ, रहै हाँ। छी। कोई बात नहीं, कोई बात नहीं, हर माँ बाप का ना बेटी भारिये लागल। बौआ गे, सियार तोहर बाबू की हमरा होइ छै? बियाह कऽ के आनले रहथिन तऽ बाबू के तोरा डाँड़ में जे दर्द हो तऽ हम 4 साल नहिरा रहलियै, हमर बाप भाई रखलकै। अच्छा, एकटा करू ने, अहाँ दुनू माय बेटी गप करू, हमरा एकटा दोसरो काज अछि, हम ओ केने अबै छी। हाँ, हाँ। हँ। कहि देलियो हम, बाबू के मना कर दही, हम अखन बियाह शादी नहीं करबै। बाप रे बाप। ई केना केना नीक घर बर भेटै छै, तू एना किया करै छै? ओहिना। कहलियौ तो साल 2 साल तू एते रहिए, कोनो बात नहि, हम तेसरे गौना करबै, 5 साल पर गौना करबै, हम कहि देबै। हमरा नहीं जरूरी है। जब 5 साल पर तू गौने करबी तो 5 साल हमरा कुमारे रह, 5 साल के बाद फेर एहन घर बर नहि भेटतै ने। गाने नहीं मिलते। हाँ? भगवान हमरा जे नसीब में लिख के भेजने सुन, हेतै हम ना, बताबै छी। ओकरा से हमरा होय के हेतै। देखी, हम बताबै छी, तोहर तोहर बाबू जे छथुन, मतलब बूढ़ भऽ गेलखिन, कब छथिन कब नहि छथिन समयके कोइ नहि जनै छै, हमही छी नहि छी। आइके बात बतबै छियौ, आइ मसमतिया जे छौ दाँतवाली, हमरा की कहै छलै, शनिचरीके बियाह करबै? हम कहलियै करबै, बेटी छै तऽ बियाह नहि करबै? तऽ घर बर हम बताउ? हँ, कहू ने। बाप रे बा, दूती छै। आ दूती छै बड़ा धन सम्पत्ति छै, दूटा बच्चा छै ओकरा। आ शनि एकेटा बात छै कि शनिचरी जे बियाह कऽ के जेतै ओकरा घरमे तऽ ओकरा धिया पुता नहि जन्माबऽ पड़तै। देख तऽ गे बौआ, एते बेइज्जत केलियै ओकरा, एते बेइज्जत केलियै जे ओ जिंदगीमे आब चुगली नहि कर। कहीं देर आरो रुकतियै तऽ ओकरा तऽ मांग पर के केस उजार लेतियै। हमरा बेटी के बारे में एहन बाजत? तू उजारगर तोरा दुनू प्राणी के सुन जे ना करे के शनिचरी, से कर। हम देख। नहीं करबो बियाह तऽ नहीं करबो। के सुन न, हम कहै छियौ ने, आ बाबू ठीक कऽ लेलखिन, सब किछु भऽ जेतै सुबह सुबह तऽ नीके छै। की हमरा बेटा यऽ कि बेटी यऽ दोसर? तू एकेटा ने छै। आँ, नीक अगर लड़का भेट जेतै तऽ हम घर जमाइयो बना लेब। हम आँ? कहलियै हम नहीं वएह करब हमर बियाह। बेटा रहत। हम कहलियै नहीं करब बियाह, हम माथा नहीं खराब कर। तू एना किया बजै छै? हम नहीं करबो बियाह, नहीं करबो बियाह, नहीं करबो। सुन न बाबू, नहीं न एना नहि बाजै। हमरा नहीं सुनै के, जो सुन। ये सुन न। कहलियै नहीं सुनबो। सनिचरी। हम नहीं सुनबो। छौरी के तऽ कमाने चढ़ल रहै छै, की जाने गेलियै। बियाह ला तऽ नाक पर माछिए नहि बैसऽ दै छै। कोनो बात नहि छै, हमरा बुझाइए कि लजलैए छौरी, लाज होइ छै। हमरो सबके एना भेल रहै। अबै छी तऽ फेर नीक जकाँ समझा दै छी। जखन देख लोक टोकतै तऽ लड़ाइए। की भेल चाची, की अपन बनाय जाइ छी? की होतै कनिया, देखै नहि छियै ओ ललिया नहि है? हँ। अरे कहने छलै कि जे हमरा बे अथी बेटीके एगो नीक लड़का देखियौ, बुझलियै? तऽ जे हमरा देखलियै हन से हम कहलकै खर्चो नहि करबै, बड करबै तऽ 50,000 60,000 रुपया खर्चा करबै। एहिमे कहू जे केहन लड़का हेतै? 50,000 मे केहन हेतै? अहीं कहू बौआ, छुछुरी बौआ। 50,000 आँय? तऽ घरेमे ओ ले तऽ ओहिके जे रोड पर टहलै छै से हेतै। से पहिले कहू। आँय, आ से जे कहलियै हन रुपया जे सब दो तीन थोड़े लड़का छै, आ ओ कहलकै ओकरा दूटा बच्चो छै, आ ओकरा बच्चा नहि हुअ देतै, मतलब बच्चा सबके पोसै पालै लए अपन माय भऽ जेतै ओकर घरमे करै धरैवला। ताहि खातिर देखै छियै हमरा संगे झगड़ा केलकै छै। अपन बेटी बुढ़िया भऽ गेलो, हमर बेटी बुढ़िया भऽ गेल छै, से पहिले कहू। हम जेबै कहै लए जे हम 50-60 हजार रुपैआ खर्चा करबै आ ओहन हमरा लड़का चाही, तऽ हमरा जेहने जकरा दिमाग पर सेट करतै तेहने ने हमरा खोजि कऽ देतै। हँ, ई तऽ बात आँय सहिए कहै। कहबै जे हम 5 लाख खर्चा करब तऽ हमरा तेहन लड़का खोजि कऽ देतै, से पहिले कहू। आ ताहि लए ओ लड़ै है। कहू, नीक कहलियै तैयो गेली, बेजा केली तैयो गेली। किया आँय? कहलियै आगे खोजेके तऽ बढ़िआँ लड़का खोजके दियौ। तऽ बढ़िआँ लड़का केना खोज कऽ अहाँ जतबे हम खर्चा कऽ देबै अपना घरसँ कि खर्चा ओ अपने करतै, से पहिले कहू। नहि करबै अपना आँय? घर से तैयो ओ अपने खर्चा करतै। तऽ अपने करतै तऽ जेहने बुआ कहतै तेहने ने लोक। सबके शौक न सेहे ने होय। बरुआमे भेलियै, नीक घरमे खोजबै तऽ अपना जेबीसँ लगैयौ। वएह से बुझियौ, तऽ हम किया जेबीसँ लगेबै? अपन खोज कऽ कऽ लेतै। आ सबके आँय? शौक ना होय। बियाह शादी करू तऽ धूमधाम से करम, घर जायब, ससुराल जायब तऽ बाल बच्चा हमरो होत। आब दोसर के बच्चा के कते पालतै पोसतै, सेहो ने बात अरे होय। से हम बुझली, तऽ हमरा जे मने जतऽ भाँज लगेलियै ओ कहलकै आदमी जे हम करब, तऽ हम कहलियै नहि करैके छलै तऽ नहि करतै, कहतै हम नहि करब। जबरदस्ती तऽ नहि कहलियै हम जे अहाँ कऽ लिअ। हँ, ई से पहिले अहीं कहू। कहू आँय? मन के ऊपर। तब कैला लड़ाइ करतै ककरोसँ? कहै अहाँ चुगली छी, अहाँ सबके चुगलपन केने फिरै छै। ककर चुगल, कोन चुगलपन की कऽ देलियै हम, से पहिले ठीक कहू। छै चाची। बुझलियै? जाउ जाउ। हम ओ तऽ सबमे नहि जाइते रहू। फोन कऽ दै कि इमरजेंसी है, जल्दी आ। आ जब अबै छियै तऽ पता नहि कतऽ घुसि जाइ है। केकरा देखै छियै? अहीँके तऽ देखै छियै, आओर केकरा देखबै? सुनू ने। की? कहलहुँ कि सब काम गड़बड़ा गेलै। हमर माय बाप रिश्ता सब खोजि अयलै हन, बुझलियै? हमरा दोसर शादी करैके तैयारी करि रहल छै। हम कहलियै हम नहि करबो बियाह अभी, कोनो उपाय करू ने। सुनू ने, या तऽ दुनू आदमी भागि चलू आ या तऽ फिर नहि तऽ माय बापके सामनेमे हम अहाँके नाम कहबै तऽ अहाँ हमरा लऽ कऽ चलब अहाँ अपना घर। देखियौ, माय बाप अहाँके साथ जे कऽ रहल है एकदम सही करि रहल है, बुझलियै? माय बापके खुशीमे अहूँके खुशी हेबाके चाही। की अगर बाजि माय रहल बापके छियै? मर्जी है कि अहाँके बियाह दोसर जगह करी, तऽ अहाँ खुशी खुशी कऽ लिअ शादी। ई की बाजि रहल छियै अहाँ? हँ, एकदम हम सही बाजि रहल छी। सही बाजि रहल छियै? हँ। अहाँ जे हमरा संगे बियाह केलियै ओ की गलत छलै? अहाँ हमरा माँगमे सिन्दूर भरलियै ओ गलत छलै? अहाँ हमरा साथे प्यार केलियै ओ गलत छै? की छै से कहू, हम जानऽ चाहै छी। एहन बात अहाँ किया बजलियै? काल्हि तऽ अहाँ कहै छलियै जे हम अहाँके बिना नहि जियब। काल्हि तऽ अहाँ हमरा कहै छलियै जे अहाँ हमर घरवाली बनि जाउ, हम अहाँके अपन बना कऽ रखब, हम दुनिआँसँ लड़ि जेबै। लेकिन अहाँ कहै छियै आइ जे हमर माय बाप जे फैसला लेलकै से सही लेलकै? की कहऽ चाहै छी अहाँ? साफ साफ कहू। हँ, एकदम हम सही कहि रहल छी। की सही कहि रहल? हम अहाँ से प्यार नहि करै छलियै, नहि करब। और शादी, कोन शादी? एक चुटकी सिंदूर भरि देली मांग में तऽ कथी अहाँ हमर पत्नी भऽ गेली, हम अहाँके पति भऽ गेली? कमीना कमीना, एक चुटकी सिंदूर के तू कीमत जाने छी? एक चुटकी सिंदूर के कीमत जाने छी कमीना? तोरा ओहे दिन हम कहलियो जे तू हमरा मांग भरे से पहले तू सोच ले, कियाकि प्यार मोहब्बत अपना जगह रहै छै। अगर प्यार मोहब्बत में केकरो धोखा दै छै, कोई केकरो छोड़ि दै छै, ओ चलै छै। लेकिन जब एक चुटकी सिंदूर केकरो मांग में पड़ि जाइ छै तऽ ओकर जीवन जीवन भर के सात जन्म के साथी भऽ जाइ छै। तोरा लिए सिंदूर के कीमत होतो, लेकिन हमरा लिए मिट्टी के बराबर है, मिट्टी के बराबर। आ तोरा ऐसन ऐसन कते लड़की के हम मांग भरि देलियै, यूज कऽ के छोड़ि देलियै शादी के झांसा दऽ के। तू कोन खेत के मूली छै? आँय? तू की बुझलिही कि तोरा से दू चारि लाइन बात कऽ लेलियो, दू चारि बेर मिल के लेलियो तऽ तोरा से हम प्यार करे बैठलियो? आँय? तोरा एहन के तऽ हमर जूतो नहि प्यार करतौ। तू हमरा घर के तऽ नौकरो लायक नहि छै। हमरा घर के सपना तू देख लेलही रानी बने के? कमीना, हम नहि जनलियो जे तू एहन बेवफा हबी। और हाँ, आइ के बाद तू हमार नाम नहीं लिखा, बुझली ना? हमार ना चर्चा करी है आ नहीं हमरा से मिले के कोशिश करी है, बुझिए कि मर गेली। सुन ना, पैर पकड़ै छी हम। देखियौ, एक चुटकी सिंदूर क्या कीमत जानियो। हमर पति बनि गेल छियै। आब लाख हम एक से पति कर लेबै, शादी कर लेबै, लेकिन अहाँ साथे जे रिश्ता हमरा जुड़ि गेलै ओ सात जन्म तक नहि टूटि सकै छै। कोन रिश्ता? हाँ, कोन रिश्ता? केहन रिश्ता? केकर रिश्ता? अहाँ सिंदूर के अपमान नहि कर सकै छी। हम अहाँके आगे हाथ जोड़ै छी। हमरा आगे हाथ हम जोड़े से विनती कुछ करै नहीं होने वाला छी। है। बस अपन सामने अथी देखो, जाओ। हम मानलहुँ अहाँ हजारों लड़की के धोखा देलिए, हजारों लड़की के जिंदगी तबाह केलिए, लेकिन कम से कम सिंदूर के अपमान नहीं करू अहाँ। अपमान हम कहाँ करै छियै? अहाँके माय बाप तऽ दोसर जगह शादी करैके लिए तैयारे है, फेर दोसर मांग भरिए देत, अपमान के में कोन बात भेलै? नहीं, पहिला बेर कोई भी लड़का अगर मांग छू दै छै ने, भले ओ छोड़ि कऽ चलि जाइ छै ने, लेकिन ओकर पति उहे कहलाइ छै। और एक जन्म की सातो जन्म तक मरला के बाद वही पति के इंतजार रहै छै। ई अहाँ भूल कऽ रहल छी। सिन्दूर के अहाँ कभी भी रंग नहीं समझियौ। बहुत वैल्यू छै सिन्दूर के दुनिया में। लाख प्यार मोहब्बत लोग कर लै छै, हर कर्म कर लै छै, एक चुटकी सिन्दूर नहि जब तक पड़ै छै तब तक ओकरा अधिकार नहि मिलै छै। एक चुटकी सिन्दूर पड़लाके बाद ओकरा हर अधिकार मिल जाइ छै। ओकर ओ अर्धांगिनी भऽ जाइ छै, आधा अंगके मालकिन बनि जाइ छै। अहाँ सिन्दूरके मजाक नहि उड़ा सकै छी। हमरा ई सब रामायण कहानी नहीं सुनै के है कि बुझली? एक बेर तोरा कह दिलो ना तो बात के समझल कर। सही समय पर धोखा देली, कोई बात नहीं। सही कहै छै लोक कि माय बाप कभी भी बाल बच्चाके लेल भलाइए सोचै छै, लेकिन बाल बच्चा अपना अहंकारमे आबि कऽ माय बापके कभी माय बाप नहि समझै छै, ओकरा खुशीके अपना पैर तले कुचैल दै। भगवान नीक कृपा कहलियै तैयो गेलियै। रिश्ता बेजा तय कहलियै भऽ जाए तैयो सब कुछ गेलियै। फाइनल। काका, हाँ। कतऽ जाइ छथिन? अरे गेल छलहुँ हँ चौक चौराहा दिस, उम्हरसँ घुमलहुँ हेँ, आब जाइ छी घर पर, किछु खायब तायब आ तकरा बाद बहुते काज छै ने। हँ, काज तऽ छेबे करै, सुति उठि कऽ तऽ लोकके कामे रहै। हँ हँ। कहलियै ने हँ जे काकी हमरा से आइ झगड़ा केलकन हँ, बुझलखिन? झगड़ा? हँ। ओहन तऽ नहि अछि हमर कनियाँ जे ककरोसँ झगड़ा करऽके मूडमे रहै। आ किछो बजलहक तखने ने झगड़ा केने हेतै। देखथुन, किछु नहि बजलियै हँ। हँ। हमरा की कहने रहथिन जे शनिचरी लए एगो लड़का देखबै, बुझलखिन? ई तऽ चिकन बात छै। आँय? हँ। तऽ हमरा जे कहलखिन जे कनिया मने हम कहलियै खर्चा बर्चा कते करथिन, तऽ देखियौ हमरा तऽ बुझिते छियै केहन स्थिति छै से। हँ हँ। से 50,000 करीब करबै खर्चा। हँ। तऽ जेहने खर्चा करथिन तेहने ने लड़का खोजबै, से पहिले कहू। आँय, आ तऽ ओ एक जगह भाँज लगेलियै कि ओ आदमी कहलकै जे ओकरा जे छै से की कहै छै घर अथी घरवाली मरि गेल छै, बुझलखिन? दोती लड़का छै आ ओकरा दूगो बच्चो छै। आ कहलकै जे जखन बियाह कऽ कऽ हम घरमे अनबै तऽ मने हमरा घरमे करै धरै लए लोक भऽ जायत, आ ओकरा जे बाल बच्चा हेतै तऽ हमरा बच्चाके नहि देखऽ चाहत, तऽ ताहि दुआरे हम ओकरा बच्चा नहि हुअ देबै। से जे हम कहलियै ताहि खातिर हमरा की की नहि कहलकनि, बुझलखिन? उल्टे लोकके कोनो चीजके भाँजो लगा दिए आ उल्टे लोक हमरा गाइरो पढ़त सब चीजमे कोनो चीज युग है कहैवला से पहिले कहो। हँ, सही कहलक, सही कहलक। आ कहलियै कि की तोरो घरमे बेटी छ ने? हँ। आँय? हँ। तऽ तो अपना बेटी के ओहि दोती बुढ़वा बर से किया ने बियाह कऽ दै तऽ छ? सुनत एगो चीज हम आँय? अपना सुनत ने, ई जे कहलखिन जे अपना बेटी के करा दियौ। हँ। तऽ हम अपना बेटी के हिनका तऽ नहि कहै लए गेलियै ने जे हमरा नीक की खराब की बुढ़वा की जवनका हमरा बेटी के हे, लड़का खोजतै, तऽ कहलियै ने हमरा से पहिले एकटा कहत। बात कह। आँय? हे करै आँय? छथि लड़का की क्लासमे? टकेटा पर भेटै छै? आँय? अच्छा, तऽ कथी पर तोहर भेटै छै? इमेज एहने छ आँय? जे बुढ़वा बर खोजलहक, दोती बर। हमर इमेज किया रहते हन? इमेज तऽ हिनका सबके छन जे जेहन इमेज देखलियन तेहन कहलियन। बाप रे इमेजे पर लोक बाप, लोक काज करै हमर छै। इमेज, हमर बेटी इमेज कतौ करै हे छथि। कतौ से उठा के बेटी के आनने छियै की? हैं? तऽ कतऽ से आनने हैं? छथिन? कोख में पैदा केने छथिन। हाँ, तऽ तऽ जेहने पैदा खर्चा केने छियै करथिन ने। तेहने ने लड़का तोरा की हेतनि। कहि देलकौ? डॉक्टर, इंजीनियर। दोती लड़का, आँय? हैं? दोती लड़का। दोती लड़का से करबै, ओ तऽ छोड़ि देलकन जे मुँह अच्छा। कान, हँ, मुँह कान कने नीक छ। के हमरा बुझलहक मुँह ने? कान नीक छै? अपना हाँ। मुँह कान ला सोचल करो तऽ अपना हमरा मुँह मुँह कान ला कान नहि ला सोचल करो। दोती लड़का छै, बियाह कऽ लिअ। दोती लड़का छै। तऽ डांस कैला करै छै? तऽ ई नाच कैला करै छै? नाच से पहिले करै छै। कहत ने। ज्यादा अपना आँय? बेटी के करा के दिहऽ। किया करब अपना अपने बेटी ने के? अपना बेटी के करा हमरा दिहऽ। बेटी के डॉक्टर लड़का ए, करबै। देख डॉक्टर पड़ोसनी जड़ि मारतै, लड़का। बुझलियै ने? डॉक्टर देखबै लड़का। आँखि में जे उ चश्मा लागल है, से टिल्ही चश्मा लगा ले। बहुओ के कहबै लगा हाँ, ले, बहुत दुनू लगेबे आदमी लगा करतै। ले, बुझलियै हाँ, ना? केओ कहैत नहि देख छै। लेबै से। आ डॉक्टर कहने लड़का से कता। अहाँके खाय के हाँ, उपाय नहि, कहली हमरा है गे। नीक नहि रहत। हे, कहली के हम है। कऽ लेबै, हाँ, किया नहि डॉक्टर कऽ रहतौ लेबै, ने, तू आँय? ऊपर से नीचा के? तक आला लगा के के? जाँच करतौ तोरा तोरा। लगवा देतौ, हाँ। तोरा लगे, तोरा बहू के हाँ। लगेतौ, तोरा लगेतौ, नहि तोरा बेटी जरूरी के छै, लगेतौ, बड़का सबके बड़का लगेतौ, हॉस्पिटल बुझलियै हमरा ना? बहुला खुजल अच्छा, छै। खुजल छै तऽ हाँ। जो ना, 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 डांस कहली है करिया बाबा, डॉक्टर। नाच करिया, हाँ। दुनू प्राणी नाचै आगो छै, लगेतौ नाचै छै, आला, बढ़िआँ सब। पाछो लगेतौ, आँय? हमरो लगेतौ, के तोरा जाँच करतौ। लगेतौ, भुडौरा, तोरा ए, लगेतौ, हमरा कहि के दै छौ, लगेतौ? मुँह मे उड़ैत के? दौ, बुझली ने? हमरा उड़ैत दही, हमरा तू, हमरा हमरा उड़ैत बेटी दही, के गर्मी चढ़ल छौ। दोती पर करबै, गै। दोती पर नहि गै, करबो, दोती पर कथी करबो? लाठी मुँह मे कथी देबो, पकड़ि कऽ सका देलियौ। दोती पर नहि करबो तऽ कथी करबो? आँय? हमरा किया कहले? 50,000 रुपया। जो ना, मास्टर के उठा के अनले, टीचर मास्टर रहतौ, के उठा टीचर के अनला। थोपि हाँ। देतौ सब, बुझलिही? क्या लोग चुगली के? कहै छौ? तोरा कहै, तोरा चुगला कहै चुगली छौ, कहै हमरा छौ। किया कहै? सबके तोरा घरमे कहै ताक छौ। झाँक करै छै। बुझलिही? तू जाइ छी ताक झाँक करै लए, बाप हम तऽ रे देखै छी बाप। थूक फेकल कपड़ा अपन लगा जाइ बेटी छी। ककरा ककरा संगे की बुझलिही? करेने छौ? अपना बेटी लए सोच ना कि की करे हो, नहि करे हो कहलकै से। अपना लए सोच कर, ई ई कर।